काल्हि एलहुँ हँ बौआके देखऽ लए, तैयो बौआके देख कऽ नहि भेल बर्दाश्त। ई बौआ हमर नहि अइ, नहि अइ हमर बौआ, एहन बौआ हमर नहि छलए। हम बौआके बुरा हाल कऽ कऽ मारि कऽ फेक देलक। बा हमरा कियो देखतै तऽ कियो कहतै हमरा बच्चाके साजिश मारलक। हमरा इंसाफ चाहिए, हमरा बौआके बदला बौआके चाहिए। हमरा बौआ नहि सुकून जीतै, बौआ कहतै माँ हमर नहि प्यार केलक। मधुबनी जिलाके लोहामे छी और एहिठाम 3-4 दिन पूर्व जे छै से विकास झाके संदेहास्पद स्थितिमे हत्या कऽ देल जाइत छै। अर्थात ई जे घटनाक्रम छै ओ 3 थानामे उलझि कऽ रहि गेल छै। अरेर थानामे जे एरिया छै ताहिमे, आओर ओहिके बाद रहिकामे लगभग 15 किलोमीटर घटनास्थलसँ जे छै से ओहिठामसँ लाश भेटैत छनि, आओर ई सब जे छै से कलुआही थानाके अन्तर्गत हिनका सभक घर छनि। तऽ कुल मिलाकऽ 3 थानामे उलझल ई पेंच छै। आओर जे विकास जी छलाह है तिनका एहिठामसँ किछु गोटाके द्वारा फोनपर बजा कऽ लऽ जायल जाइत छनि आओर ताहिके बाद एहि घटनाके अंजाम देल जाइत छै। पीड़ित परिवारके सङ्गे हमरा सब छी। एहिठाम छोट छोट 3टा जे मृतक छथि तिनका 3टा एहिठाम पुत्री छथिन। पूरा परिवार एहिठाम देख सकैत छियै जे कोन तरहसँ टूटि गेल छथि। आओर किछु बातचीत हमरा सब करबनि। कनिक अपने एक रत्ती कनिक साइड हो। आओर जनै छियै एखन तक हिनका लोकनिक कथन छनि जे पुलिस दिससँ कोनो एखन तक कोनो थाना हिनका सब तक नहि एलखिन हेँ कोनो पूछताछ करैके लेल। मृतकके एहिठाम माताजी छथिन। की छलै घटना दाइ? घटना छलै बौआके साथमे एतबे जे बौआ हमर 3 साल पहिले किछु लफड़ा छलै ओकरा सब सङ्गे। ओ लफड़ामे हमर बौआ अचानक बौआके जाय पड़ल, बौआ हमर चलि गेल। ओ अयलाके बाद हमरा बौआ सङ्गे बजा कऽ लऽ जा कऽ तहन हमरा बच्चाके सङ्गे घटना केलक। ओहूसँ नहि मानितहुँ हम, जब बच्चा हमरा दुआरिपर धऽ देने रहै तऽ नहि मानितहुँ। जब जब दूरमे जा कऽ हमरा बच्चाके फेक देलक तखन आब अहाँसभ कहू जे हमरा बच्चाके साथ साजिश भेल छलै कि नहि भेल छलै? साजिशके थ्रू हमरा बच्चा सङ्गे केलक कि नहि केलक? पहिले छलै मोबाइलके, मोबाइल चोरी कऽ लेलकै खातिर झगड़ा केने रहए 3 साल पहिले के बात ये। मतलब विकास जी के मोबाइल वो सब चोरी कऽ लेने? मोबाइल चोरी केने रहए ताहि खातिर दुनू झगड़ा केलक। ओ नहि देलकै। हमरा बच्चाके एडमिशन करबऽके रहए तऽ हम बच्चाके लऽ कऽ चलि गेलहुँ, सब हमर चलि गेल। ओ हमरा बच्चा सङ्गे बदला एखन आबि कऽ लेलक। आब हमरा अहाँ सब की करऽ चाहै छी? एहि बच्चा सबके इंसाफ अहाँ सब नहि देबै तऽ हम केना कऽ रहबै से हमरा सब अहाँ सब कहि दियौ। हम केना कऽ बच्चा सबके की करबै? ओ अपन फिरार भऽ गेलियै, भागलियै। हम एहि बच्चा लऽ कऽ, हम अपन लाशके लऽ कऽ आइ काल्हि कनुआके संस्कार भेला। ई बुरा हालसँ बच्चाके मारलक, हाथमे पूरा खून निकलल यऽ, तहन बच्चाके फेकने यऽ। आब अहाँ बताउ केना कऽ साजिश नहि भेलै तऽ की भेलै? साजिशके थ्रू नहि केलक तऽ केना केलक, अहीं सब कहि दिअ तऽ। केना पता लागल जे हुनकर हत्या भऽ गेल छनि से? केना कऽ पता लागत? घरसँ बजा कऽ जे लऽ गेला बच्चाके तऽ नहि बुझबै? हमरा पता छलै जे पहिले 3 साल पहिले हमरा बौआ सङ्गे झगड़ा दान भेल छलै। ओकरा मोबाइल मंगलकै, नहि देलकै। आब की भेलै नहि भेलै हम नहि देखने रहियै। ताहि खातिर हमरा बच्चाके एहन बुरा हालसँ मारने यऽ, एहन बुरा हालसँ मारने जे दुश्मन होइ छै ने ओ नहि एना कऽ कऽ मारै छै। तहन केना नहि कहबै जे साजिशके थ्रू हमरा बच्चाके सङ्गे भेलै, साजिशके थ्रू मारलक सब बच्चाके। एकटा एकटा मायके जे वेदना छनि से देख सकैत छियै। एहिठाम छोट छोट 3टा बच्चाके अहाँ देख सकैत छी। मृतकके पत्नी छथिन, हिनकासँ किछु जानऽ चाहबै। अहाँके पता छल जे की झगड़ा झंझट छलैया? केना पता लागल जे ई घटना भऽ गेलै? नहि, भोग भऽ गेल छै, नहि बाजल होइ छै। स्थिति प्रायः देख सकैत छियै आओर एहन तरहक घटना की कहि सकैत छी। बड़ा एतबे उमरमे एते दुख दऽ कऽ हमरा दुश्मन किया केलक? हम केना कऽ बाल बच्चाके केना कऽ की करबै से कहू अहाँ सब। केना कऽ इंसाफ नहि अहाँ सब दिएबै तऽ केना हेबै? हम नगरमे कथी लए छियै इंसाफ दियाबऽ लए? अहाँके नहि होइए तऽ समाजसँ बुझि लिअ हम ककरो सङ्गे नहि किछु केलकै। हमर बौआ, हमरा बौआके चोरा ई नहि कहलक जे एना करबो, ओना करबो, ओना करबो। बजा कऽ लऽ गेल आ बजा कऽ लऽ जा कऽ बौआके सङ्गे ई काज केलक। जे हिसाबसँ बौआके चोट देखै छियै ताहि हिसाबसँ लगैए बौआके मगज फाड़ि देलक आ मारि कऽ तखन आब ओ एक्सीडेंट कऽ कऽ की कऽ कऽ नहि कऽ कऽ गाड़ीमे, ओहि गाड़ीमे लोड कऽ कऽ बच्चाके कतऽ कहाँके जा कऽ फेक आयल, ओतहिके जा कऽ बच्चाके फेक आयल। हम तऽ एलहुँ हँ काल्हि। काल्हि एलहुँ हँ बौआके देखऽ लए, तैयो बौआके देख कऽ नहि भेल बर्दाश्त। ई बौआ हमर नहि अइ, नहि अइ हमर बौआ, एहन बौआ हमर नहि छलए। हम बौआके बुरा हाल कऽ कऽ मारि कऽ फेंक देलक। बा हमरा केओ देखतै तऽ केओ कहतै हमरा बच्चाके साजिश मारलकै। कोई भी देखेंगे ना, कोई भी देखेंगे तो हमारा बारे से कोई भी देखेंगे कहेंगे साजिश से मारा है, दुश्मनी से मारा है। वही नाम सब जो नाम अभी आया है ना, वही नाम से पहले भी सुना था। ये लोग के साथ झगड़ा होता था मेरा बच्चा को, वही लोग के साथ झगड़ा होता था। मेरा बच्चा नहीं कुछ किया था पहले मेरा बच्चा। वो अहाँ कोन कोन क्लास में, कोन क्लास में पढ़ै छी अहाँ? फोर्थ, केंद्रीय विद्यालय, गुरुग्राम। प्रशासनसँ की अपील करऽ चाहबै अहाँ? की कहऽ चाहबै पुलिससँ? हमरा इंसाफ चाही। हमरा इंसाफ चाहिए। हमरा कतहु नहि चाहिए, हमरा इंसाफ चाहिए, हमरा इंसाफ चाहिए। हमरा बौआ के बदला बौआ के चाहिए। हमरा बौआ नहि सुकून जीतै, बौआ कहतै माँ हमर नहि प्यार केलक। एहि तीनटा बच्चा के मतलब हम जे छी से विकास झा के बहिनो अथी सार छी, हमर बहिन अछि। मतलब ई जे छथि जे हमर सिस्टर छथि, ई हमर भागिन अछि, ई हमर भगिनी अछि। तीनटा हमर भगिनी अछि, एगो बहिन अछि। हमरा दिल्ली खबरि गेला जे कि एक्सीडेंट भऽ गेलैए, घरसँ बजा कऽ लऽ गेल गेलैए। एक्सीडेंट होइ छै, ओहि आदमीके लाशके लऽ जा कऽ फेकल जाइ छै आ फेर ओ फोन हमरा खबरि अबैए जे हम एना एना आदमीके मारि कऽ फेक देलहुँ, अहाँ अपन बॉडी लऽ आउ। तऽ ई की छै? के फोन केने छलै अहाँके? ई के मतलब ई की छै? मर्डर छै या एक्सीडेंट छै या जे छै? हमरा एहिके इंसाफ चाही। ठीक छै, फोन के केने छलै, कोन नंबरसँ फोन आयल छल से कनि हम जानै राजू महतो जे छथिन, राजू महतो टेम्पू चालक, हुनके मोबाइल नम्बरसँ ई फोन आयल। राजू महतोके दोस्त जे छथिन से कहलखिन जे राजू मह हम राजू महतोके दोस्त छी, जिनकर ई मोबाइल छनि से एतऽ नहि छथि, लेकिन साइडसँ आवाज अबै छलैए। राजू महतो बगलमे खड़ा छलखिन हेँ, सिखबै छलखिन हेँ। तहन हमसभ एतऽसँ कहलियनि जे अहाँ जे छिपाबऽ चाहि रहल छी से पूरा ग्रामीणके पता छै जे राजू महतो, प्रकाश महतो जे शुभंकरपुरके रहऽवला छथि, राजू महतो टेम्पू ड्राइवर छथि, हँ, आ राजू पासवान जे बिजुलपुराके रहऽवला छथि, इएह तीन गोटे ओहि टेम्पूमे छलाह हेँ। अहाँ सब एफ I R मे तीनू गोटाके नाम लिखेलियै? गोटेके नाम लिखने छनि। फर्द बयान जे हमर रहिकामे अछि, ई तीनू गोटेके जे छै से नाम छनि। पत्नी जे छै से विकास झाके फर्द बयान दऽ कऽ एलखिन हेँ रहिकामे, तीनू गोटेके नाम छनि ओहिमे। आ ओसभ जे छै से कहलखिन हेँ जे हम जे छै से लाशके फेक देलहुँ हेँ बसौली नहरिके किनारे झाड़ीमे, लाशके आबि कऽ अहाँ सब लऽ जाउ, विकास झा मरि चुकल छथि। ओकर रिकॉर्डिंग अछि, ओ जे कहने छथि ओकर रिकॉर्डिंग अछि। आ ओ तीनू रिकॉर्डिंग रहिका थाना, अरेर थाना, हँ, आ कलुआही थाना, तीनू थानामे ई रिकॉर्डिंग जे छै से दऽ देल गेल छै। दरअसल ई जे मामला छै से बड़ा पेचीदा मामला भऽ गेल छै, एहि दुआरे जे जे एकटा कॉल रिकॉर्डिंग छै ओ बड़ा सस्पेक्टेड कॉल रिकॉर्डिंग्स छै, आओर जे पीड़ित परिजनके जे कथन छनि ओ निश्चित रूपसँ कतहु ने कतहु जे हिनका सबके शक छनि जे ई षड्यंत्रके तहत हत्या कयल गेलैए, ओ निश्चित रूपसँ जे छै से एहि बातके परिलक्षित कऽ रहल छै ओ कॉल रिकॉर्डिंग। अगर मानि लिअ ककरो एहि जगहपर एक्सीडेंट होइत छै तऽ नैतिकता इएह कहै छै जे हमरा सब रोड चलै, जेना 4 दिन पहिलेहो हमरा सब रास्तासँ जाइ छलहुँ, एकटा एक्सीडेंट देखलियै, तुरन्त उतरि कऽ जे छै से हमसब ओ जे मरीज रहै तकरा उठेलहुँ। या फेर काल्हिए खनी हमसब पंडौलसँ अबै छलहुँ हेँ, सकरी पंडौलके बीचमे एकटा अहिना सस्पेक्टेड व्यक्ति पड़ल रहै, तुरन्त रहै हमरा सब सकरी थानाके फोन केलियै, 2टा गाड़ी एलै, हालाँकि ओ कोनो पागल जे छै से रोडके साइडमे पड़ल रहै, लेकिन जकरा गाड़ीसँ अगर ककरो एक्सीडेंट हेतै, एकटा चीज भऽ सकै छै जे छोड़ि कऽ ओहिठामसँ आदमी भागि जाइत छै, अर्थात ककरो एक्सीडेंट भेलै, अपराध छै, केओ नहि देख रहल छै, अपन गाड़ी लऽ कऽ भागि गेलै। लेकिन जाहि आदमीके एक्सीडेंट भेलै तकरा उठा कऽ लऽ कऽ 15 किलोमीटर दूर जा कऽ कतहु फेक देनाइ, ओहिके बाद ओहि जगहपर जे फोन जाइ छै तऽ फोनसँ ई कहनाइ जे उक्त आदमीके निधन भऽ गेलनि, अहाँ सब जाकऽ ओहिठामसँ आनि लिअ। तऽ ई कुल मिलाकऽ बड़ पैघ एकटा सुनियोजित षड्यंत्र हमरा सबके बुझा रहल अइ। एखन फोनसँ हमरा मधुबनीके जे एस पी छथि सुशील कुमार जी, हुनकासँ बात भेल और एखन तक 4 दिन बितलाके बाद कोनो थाना जे छै से एखन तक हिनका सबके पूछै लए नहि अयलनि हेँ, जखन कि ई मामला 3 थानामे उलझि गेल छै, अरेर, रहिका आ कलुआही। उम्मीद करै छी जे एस पी महोदयके कान तक ई घटना गेलनि हेँ और एकर स्पीडी ट्रायल अर्थात क्विक बहुत एखनके जे स्थिति छै मधुबनीके, जे एक्शन जाहि तरहे लऽ रहल छथि एस पी, बहुत सराहनीय छै और हुनका कान तक ई घटना गेलनि हेँ। तऽ उम्मीद करैत छी जे जे मामला छै ओ निष्पक्ष रहै। सिविल सर्जनसँ सेहो बात केलहुँ हेँ और जे रिपोर्ट छै ताहिमे कोनो तरहक पोस्टमार्टम रिपोर्टमे गड़बड़ी नहि हेतै, ई आश्वस्त एतेक हम पीड़ित परिवारके केलियनि हेँ। आगाँ जे छै से इन्वेस्टिगेशनके विषय छै और की केना हेतै से हम अहाँके बताबै छी, अहाँ सबके बताबै छी। हालाँकि जे मामला छै ई बड़ा संवेदनशील मामला छै जे ककरो घरसँ बजा कऽ लऽ गेनाइ और ओकरा कथित रूपसँ हत्या कऽ कऽ ओकर लाशके 15 किलोमीटर दूर फेंक देनाइ और एतेक हिमाकत केनाइ फोन पर कि अमुक आदमीके मृत्यु भऽ गेलनि हेँ, ओहिठाम लाश फेकल छै, अहाँ सब जाकऽ आनि सकै छी। तऽ कोन तरहें जे छै से अपराधीके मनोबल एहिठाम बढ़ि रहल छै ओ अपने सब बुझि मात्र सकै छी। पीड़ित परिवारके सङ्गे हमरा सब छी आओर जते काल धरि न्याय नहि भेटतै तते काल तक हमसब एहि मामलाके उठाबैत रहब। एहन तरहक अन्याय जे छै से कोनो भी रूपसँ सभ्य समाजमे बर्दाश्त नहि कयल जा सकैत अछि।